खराब। नमस्कार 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 कलाकार बंधु, अहाँ सबके नमस्कार। चैनल में अपने सब केहन छियै? नीक छियै? अहाँ जे आयल छियै बुधनी जी, स्वागत है अहाँके चैनल में। बाप रे, बड़ा नीमन लगै छी आइ, की बात छै? बड़ा खुश लगै छी। हाँ, खुश एहि दुआरे छी जे आइ काल्हि कनि अच्छा से अहाँ सब ध्यान देबे लगलियै या आ चाहै छी कि अहिना हमर वीडियो के ध्यान दैत रहू। तऽ हमरा सबके मोनो लागै छै तनी काज करे में की। बाप रे। जानबे करै छी कि कतेक मेहनत कऽ के नहि हैया, हम हमरा एहि दुआरे बुझाइया कियाकि दुल्हा हैया तैयार भऽ रहल छथुन हैया तोहर। हाँ, तऽ दुल्हा तऽ बनल है, सेहन एकटा टीबा के बियाह कऽ लिया रखैया नहि, लेकिन बियाह के बाद लेकिन ससुराल चलि जेबही, फेर मंगला के की हेतै? मुँह रखबै नाम लग चूना लाल साथे चलि जेबही तऽ मंगला कतऽ भऽ कऽ रहतै? आँय, मंगला कतऽ भऽ कऽ रहतै? मंगला या ढोरबा तऽ नहि कहलियै? नहि, ढोरबा के हम बाद मे तेसर नंबर पर रखने छियै। ढोरबा के अभी दोसर पर ध्यान है, पकड़। दोसर पर नहि, ढोरबा गाना, ढोरबा की कहलकै हन आइ भोरे भोरे? अब पहले ऐसा नहीं था जैसे आज हो गया। आब ओहिसँ आगे उएह लाइन कहतै। कहियो तऽ। ना। कहि दियौ ढोरबा बाबू, की कहै छलियै? ओ पहले ऐसा नहीं था जैसे आज हो गया, आ धोखा खा खा के ये भी धोखेबाज हो गया। ऐसा ही बोला था मैंने। ऐसा ही तऽ बोला ई था। बेचारा कहि रहल छथुन एक कि जे बार हमरा बोल के धोखा दिखा। लगलै हन, एक बेर मोहब्बत केने छलखिन या ओ नहि, मतलब कि अथी केलकै, एक्सपायर भऽ गेलै, सक्सेस नहि भऽ गेलै। तऽ फेर दूसरा बार कोशिश करबाक चाही ने। हँ, ई बात सही बात। ढोरबा बाबू, एहि बारेमे की बात कहि सकै छियै अहाँके? मतलब या कम या एज आ करू अखन अहाँ परहेज, कम या कि ज्यादा या यौ? आब कतेक करू परहेज यौ सरकार? परहेज करैत करैत जे है ई हाल भेल जाइए पूरा सुखायल बुढ़ारी जाइ छै। आधा उम्र में चलि आयल हन, बुझली? अच्छा। आब परहेज करे ला उमर नहीं रहल आब है। जे परहेज करबै तऽ बुझियौ जे आब जे है भगवाने ऊपर जे है जेबै किछु दिनक बाद। श्रोता बंधु, देख रहल छियै, आखिरमे बुढ़वा बुढ़वा नहि छै यौ, ई अहाँ सबके चहिता कलाकार ढोरबा छै आ ओ मंगला छै, सब बुढ़वाके रोलमे भऽ रहलै हन। चूना लाल देखियौ गोदाममे बैसल छथिन, एसनो पाउडर अरोलिन बरोलिन लगा रहल छथुन। आ ई छथिन बुधनी जी जे तैयार भेल छथिन। अखुनका जे छै से जा रहल छै कहानी शूटिंग होइ लेल, शूटिंगके तैयारी चलि रहल छै। अखन जे छै से बस आब शूटिंगमे जेतै। ई जे छथुन से ई दुल्हा छथिन आओर हिनकर बाबू हैया भेलखिन, आ ई छिट्टामे लऽ कऽ जेथिन हिनका बेचै लए। यानी कहानीमे देखा रहल छै कि आबैवला समयमे जे छै से दुल्हा जे छै से केना, मतलब कि केना दुल्हा आबैवला समयमे अखन बिकेतै, ओहिके बारेमे ई कहानी बनल जा रहलै हन। बिकेबे करतै कि आब लड़कियो यानी के 100 गो बुझियौ जे 100 गो लड़का परमे 10 गो लड़की छै, तऽ आब जे छै से केना, मतलब आगे जाकऽ शादी बियाह हेतै, केना जाकऽ युग जमाना केना चलतै, तऽ उएहके ऊपरमे ई कहानी छै। ओ जे छै से पथियामे लऽ कऽ चूना लालके ढोरबाजी आओर ओ माथापर बेचथिन आओर कहथिन, दुल्हा लेबऽ हो। आब जाकऽ ई दुल्हा लऽ कऽ भेजथिन गऽ, आ बुधनी जे छै हिनकर बाबू रहते है या मंगला, आओर ई दुल्हाके खरीदैसँ पहिले एकर दाँत देखतै, कै दाँतके दुल्हा है, कोन कोन गुण है, बर्तन मजऽ अबै है कि नहि अबै है। आ उम्हर ओ गाना गाबैत रहतै पथियामे लऽ कऽ हैया ढोरबाजी। गाना कोन गेथिन? कोन गाना गाबै? कोन गाना गेबै अहाँ? अरे बना देते भनसा या फूकि देते चूल्हा, अरे बना देते भनसा या फूकि देते चूल्हा, अरे एक नंबर दुल्हा छै ई, एक नंबर दुल्हा, दुल्हा लेबऽ हे। आब दुल्हा लऽ कऽ ई हम बेचैत खरीदबै। रहथिन, तब जाकऽ ई बुधनी जी जे छै से ई हीरोइन भेलखिन। हिनकर पिताजी कहथिन कि यौ रुकू रुकू, कतेक दुल्हा छै, मतलब कि कते पाइ देबहक हम हमर बेटीके? आओर ई देखाबऽ जा रहल छियै कि मतलब लड़की वाला जे छै से दहेज लऽ कऽ तब शादी करतै। जेना अखन बेटा वाला दहेज लै छै आ तब विवाह करै छै, तेनाहिते आबऽ वाला समयमे लड़की दहेज लेतै, लड़की के पिताजी, आ तब जाकऽ शादी हेतै। आ शादियो हेतै तऽ ससुराइरे मे रहै पड़तै। आ ससुराइरे रहतै। ओहिके बाद गाना गाबै छथिन, अरे इस दूल्हे का मैं हूँ बेवकूफ बाबू, इस दूल्हे का मैं हूँ बेवकूफ बाबू, आ जिसको चाहिए दूल्हा उ सामने आबू, आ जेकरा चाही दूल्हा उ सामने आबू। अच्छा। धड़ाक से मंगला बाबू एथिन, की बात, कोन बात, कहाँ से एलू हन, कहाँ गाम, कहाँ नाम? हाँ, के छी अपने? दूल्हा के परिचय करवाओ। तब जाकऽ दूल्हा के परिचय हेतै एतऽ। दूल्हा कहतै कि अरे मीट मछली नहीं, हम खाते हैं अंडा, अरे हम है चूना लाल, नहीं है नाच के लवंडा। हाँ यौ। बाप रे बा, ई बात सुनिते मात्र लड़की जे छै खुश भऽ जेथिन आ कहथिन, बाबू हो, लड़का हमरा पसन्द हो, बशर्ते अगर नीकसँ दहेज अगर हमरा देतै तऽ बियाह हमरा करा दऽ। चुट दिना जे छै से ढोरबा बाबू कहथुन, सरकार घरके सभटा भनसा भात ई मनसा कऽ देत। हूँ, भोरे उठि कऽ अहाँके बेटीके गोर दबा देत। तीमन तरकारी सब गुणसँ सम्पन्न हमर बेटा अइ, कृपया कऽ कऽ एकरा केनाहितो कऽ अहाँ गछि लिअ, राखि लिअ, जिनगी सम्हारि दिअ। हूँ, किएकि बहुत मुश्किलसँ हिनकर विवाह भेल छनि। तऽ ताहि लऽ कऽ तब जाकऽ मंगला बाबू हिनका 5001 रुपैआ दहेज लै छथि आओर 5001 रुपैआ दहेज लऽ कऽ तब अपना मतलब बेटीके विवाह हिनकासँ करै छथिन आओर घर जमाइ बना कऽ एहि लड़काके रखै छथिन आओर एग्रीमेंट बनै छै कि ई लड़का पूरा मतलब एतहि रहतै। इएह ई कहानी छै। अब जा रहल छै शूटिंग होइके लेल। तऽ श्रोता बंधु, बहुत जल्दी ई वीडियो अहाँके A M film production YouTube channel पर में, मैथिली ड्रामा यूट्यूब चैनल आओर मिथिला कॉमेडी सेंटर चैनल पर में हिनकर सभक ई सब कॉमेडी, रंग बिरंग के कॉमेडी मिलत। तऽ अपने सब देखैके लेल एहि चैनलके झट दिना सब्सक्राइब कऽ लिअ। जे दुनू तीनू चैनल कहलहुँ हन, एकरा अहाँ जरूर लोड कऽ कऽ राखू, कियाकि हर रंगके कॉमेडी एहि सब चैनल पर अबै छै। पहिला A M film production YouTube channel, दोसर मैथिली ड्रामा कम्पनी, तेसर भऽ गेल जियो मिथिला कॉमेडी आओर चौथा भऽ गेल मिथिला कॉमेडी सेंटर। ई चैनलके अपने सब सब्सक्राइब कऽ लिअ ताकि ई कहानीके जे वीडियो बनतै से अपने सब देख पायब। तऽ ढोरबा बाबू, एक बेर अहाँ अपना एकदम सुन्दर सा कोमल सा ई मुखड़ासँ जे छै मुँहसँ मतलब गाबि कऽ सुना दियौ। मुँहेसँ गेबै लेकिन अहाँ। कथी हो? कोन इएह गीत? गीत जे अखन दुल्हा लऽ कऽ जे अहाँ बेचबै। से गाना। अच्छा, ओहिसँ पहिले हम चूना लालसँ सुनऽ चाहै छी, कियाकि चूना लाल जी एहिमे कहथुन, कियाकि जे बाबू हो एना एना दुल्हा बनि कऽ जेथिन आओर कहथिन बाबू हो, हाँ, अरे लड़की के पड़त अकाल बाबू हो सकाले कऽ दस शादी। अरे लड़की के पड़ल अकाल बाबू हो सकाल क दस शादी। आ सकाल क दस शादी। सकाल क दस शादी। हाँ। सकाल क दस शादी हो सकाल क दस शादी। आ तोहर फूटल छहु बहुआ कपार कोना करियो सकाले तोहर शादी। ई आ अपने बौआ कहबै। तोहर फूटल छौ कपार कोना करियो सकाल रे शादी। तोरा पता है बाबू, हमरा उमर के जते गाछ छलै सब गाछी बिरछी सबटा सूखि गेलै। आ तोरा पता है बाबू, उ जे चौक पर छल पीपर गाछ, देखै छलक हर साल कलगी लै छलै, एहि साल तऽ ओहो पीपर सूखि गेलै। तब की करबै, ओ समय तऽ हम नहि साथ देलकै। की करबिही बौआ रौ, केहन समय जुग आबि गेलै। एक जमाना छलै हमर सबके जखन पैसा लऽ कऽ हमसब विवाह करै छलियै बेटाके। अभगला तू कोन कालमे जन्म लेले, कोन समयमे जन्म लेले कि तोहर समय आबिते आबिते आब हमरा दहेज दिअ पड़त तब तोहर बियाह हेतौ। ई अहाँके डायलॉग रहत डोलवा। हाँ। बुझलियै कि हमर सबके समय छलै जखन हमसब पाइ लऽ कऽ विवाह करै छलियै, आओर तू कोन काल दशामे जन्म लेले, कोन नक्षत्रमे पैदा भेले कि तोरा लेल तऽ आब हमरा बुझाइ लड़कीवलाके दहेज दऽ कऽ तोरा विवाह करऽ पड़त। बुझलियै? समय के बात नहि छै यौ, बात ई छै कि अपना देश में भ्रूण हत्या हमेशा बहुत ज्यादा हो रहल है, लड़की के अकाल पड़ि रहल है, दहेज प्रथा बढ़ि रहल है, तरह तरह के बात मतलब भऽ रहल है। ताहि दुआरे बुझियौ एहन समय एतै जे 100 लड़का पर 700 800 लड़की रहतै। नहि, ई तऽ अखने छै, अखने 100 लड़का पर में 10 गो लड़की छै। हाँ, बुझियौ, हाँ। अखने समय गड़बड़ जा रहल छै, आगे आबऽ वाला समय में एना हेतै, वएह के विषय वस्तु लऽ कऽ हमसब ई सब कॉमेडी बनाबऽ जा रहलहुँ हँ। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, अगर ई बात नहि देखै लए चाहै छियै तऽ बेटी बचाओ आ बेटी पढ़ाओ। अहाँ मैडम की कहबै? सही बात छै। और लड़की के मतलब तरह तरह के जुलुम भऽ रहल छै दहेज के लऽ कऽ, चाहे कहीं भी जाइ छै, तऽ एहि कारण कतेक लड़की के जे गर्भे में हत्या कऽ दै छै। अगर ई सब बात देखबै आओर ध्यान देबै तऽ सबसे पहिले ई करू जे लड़की सबके जे हत्या कऽ दै छै ओहि पर अहाँ सब विचार करियौ, कंट्रोल करियौ कि एहन नहि हेबाक चाही। हम लेब ने दहेज, हम देब ने दहेज, शपथ खाय जाउ मिथिलावासी। बेटी कोनो बड़का खराब चीज नहि होइ छै, बेटी घरक लक्ष्मी होइ छै, लक्ष्मी होइ छै, लक्ष्मी होइ छै। कहावत छै ना कि बेटी नहीं बचाओगे तो पुतोह कहाँ से लाओगे, तऽ से उपाय छै। देखलियै कतेक नीक सुन्दर गप ई सब केला, यानी हिनकर सबके हर कहनाम आदमी के छै चाही। हिनकर पुतोह हर आदमी के चाही, लेकिन बेटी नहीं चाही, एना नहीं हेबाक चाही। हिनका कहनाम छै कि भ्रूण हत्या जे भऽ रहल यऽ, भ्रूण हत्या के अगर बंद करेबै तब जाकऽ बेटी के जनसंख्या बढ़तै, आ बेटी के जनसंख्या जब बढ़तै तब जाकऽ एहन वंश समय बढ़तै। आबैसँ जे छै से बचतै आओर वंश बढ़तै। ताहि दुआरे भ्रूण हत्या बंद करू, दहेज प्रथा बंद करू। बंद करू। आओर श्रोता बंधु, ई वीडियोके देखऽके लेल चैनलके झटसँ सब्सक्राइब कऽ लिअ ताकि अहाँ ई नवका वीडियो अपने सब देख पेबै। बहुत सुन्दर कहानीके लऽ कऽ बहुत जल्द अहाँ सबके बीच जे चैनल कहलहुँ ने बीचमे रिलीज हेतै। तऽ अपने सब देख लिअ। इएहके साथ फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ, तब तक हमसब जाइके आज्ञा मांगि रहल छी। इएहके साथ जय मिथिला, जय मैथिली।